मानसून के पहिले बारिश में भारी जल जमाव के कारण दरभंगा नगर निगम के भारी फजीहत के सामना करऽ पड़ल छल। आब दरभंगा नगर निगम दिस लहेरियासराय क्षेत्र के बेलवागंज मोहल्ला में नाला के सफाई कयल जा रहल अछि। शुक्र दिन जेसीबी मशीन के द्वारा सफाई अभियान में नगर निगम के कई एकटा सफाई कर्मी के मौजूदगी में नाला के कन्वर्ट हटा के नाला के अंदर से कचरा निकालल जा रहल छल। भेल बारिश और भीषण जल जमाव में दरभंगा नगर निगम क्षेत्र के लोकसभक यह शिकायत छल जे नगर निगम दिस अगर समय रहैत नाला के सफाई कयल जैते तऽ एहन स्थिति नहि अबिते। खैर चलू, दरभंगा नगर निगम के ऋण एखनो टूटल। जाहि इलाका में जल जमाव के स्थिति बेसी उत्पन्न होइ छल ओहि इलाका के सफाई कयल जा रहल अछि। आवश्यकता अछि जे दरभंगा नगर निगम क्षेत्र के 1 से लऽ कऽ 48 वार्ड के सबटा इलाका के भ्रमण कऽ नाला के सफाई कऽ देल जाय। जतऽ जल जमाव के स्थिति अछि ओतुका कारण बुझि